Welcome to my lovely blog. तऽ आइ है जोर शीतल। अबे जल्दी बोल कर। अपना सबके नया साल मतलब काल्हि से शुरू भऽ गेलै 2081। और तऽ आइ जुड़ शीतल है, तऽ चलू हम सब जुड़ शीतल मनबै छी और हमरा घर में तरुआ भुगरवा सब बनतै और काम काज करै छी, से सब अहाँ सबके देखा दै छी। तऽ ब्लॉग में जुड़ल रहू, ब्लॉग स्किप कोई जरा नहीं करब और बहुत छोटका सा ब्लॉग है हमर, से सब कोई देख लेब और चैनल के जरूर सब्सक्राइब कर लेब। मगर क्यों? तऽ साथी सब, हम फाइनली नहा धो के रेडी छी और आब हम जाइ छी पूजा पाठ करऽ। तकर बादमे पूजा पाठ केलाके बादमे हम अपन खाना चढ़ेबै। और केकरा केकरा घरे कथी कथी सब बनल हमरा कमेंटमे जरूर कहब। और ई हमर छोटका सा ब्लॉग है, तऽ सबके हमरा प्यार दुलार कर देब हमरा ब्लॉग के। तऽ चलू अगाड़ी, हम पूजा करै छी, से सब अहाँ सबके देखबै छी। आरो ई हमर नया कुर्ती, तो नया तऽ नहि है, तर हम फर्स्ट टाइम लगेलियै, केहन लगे है? गजब बेइज्जती है। अहाँ सब हमरा कमेंटमे जरूर कहब, ठीके लगे है ओना। तऽ हम एहन कुर्ती नहि पहिने छली, बट ई आइ न्यू ईयर है तऽ कहली पहिन लै छी नया कपड़ा और घरेमे तऽ रहबै, कतऽ जाइके है ने। तऽ चलू आब साथी सब, अखनी हम भगवान जी के पूजा करै छी। सोइजन, कोबी, कदीमा, केरा, आलू, प्याज, खम्हरुआ के तरकारी बनतै हमरा घरे। देखियौ साथी सब, हमरा घरे तरुआ कटा गेलै, केरा के, कोबी के, भंटा के, आलू के, कदीमा के, परोड़ के तरकारी तरकारी आ एहिके तरकारी बनतै चिन्नी वाला के सब खेले छी। और आलू के तरुआ बेसी ही के लागे, आलू के तरुआ मात्रे हम सब खाइ छियै। और एतऽ हमर मम्मी खम्हरुआ है, मम्मी खम्हरुआ के तरुआ कटी है। देखू, आब हम छी टमाटर काटि के धोइ। अखनी हम पिठार के लागी चाउर पीस लै छी हम अपन मिक्सर में, बड़का जार में मिक्सर चलबै छी हम। ओके। विश्वकर्मा बाबा मोट है गाइस, देखियो कते मोट पिसा गेलै हमरा बुते। आब एहिमे हम हल्का पानी ऐड केली, आब एकरा पीसै छियै। हम पिठार पीस लेली। अब तो पिठार घोरे चले हर मम्मी सब मर मसाला धो के और पिठार घोरला नहीं के के बाद पिठार तरुआ तक ना तरै छलै। खते के तरुआ खतिन पिठार में लगा। चलो आब तरुआ बनबै छी। टमाटर हम काटि लेली टमाटर के तरकारी करला चिन्नी। गाइस, मिरचाई केकरा ओते मिरचाई खाए के शौक है? हमरा बड़ शौक है। ले तरकारी सब घर में धऽ जाय, तरकारी टमाटर सब में धऽ जाय। इहो तो हैप्पी जुड़ शीतल साथी सब। भोर में सुतले में हमर मम्मी पानी धऽ देने छलै, अभी फिर से एक बेरी धऽ दी है। हैप्पी जुड़ शीतल, सब कोई अपना अपना घर में जुड़ शीतल बनाओ। और अब हम जाइ छी चढ़ाबै आब हम अपना गैस पर। तऽ चलू अहाँ सबके हम देखा दै छी। तऽ साथी सब, देखियौ हमरा घरे जम्मे चीज बनि गेल है, आब हम अपना चूल्ही पर चढ़ाबै छी। तऽ कैमरामैन जरा नजदीक से लीजिए गैस के ले ना नीक से। हम जम्मे चीज राखि दै छी कनिका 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 कऽ के। और हमरा ले नहीं आबि गेल। आब ई भेल कचरी और ई आलू के तरुआ और ई भेल कदीमा के तरुआ। और आब हम लबै छी तीमन तरकारी, यानी देखाओ मिरचाई और ई तरकारी टमाटर के मिरचाई चटनी और अतः दालि, सॉरी तरकारी। जय हो भगवान जी, जय हो। और ई भात कतया ना भात। और साथी सब, तऽ अहाँ सब हमरा कहू के कथी कथी हमरा अपना अपना घर में बनेली। हमरा घर में जते चीज संभव भेल हम सब बनेली। और अतऽ रहि गेल दालि। हाँ, आब हम पूजा कर लै छी, हम टीका लगा दै छी। जय हो भगवान जी, जय हो। हैप्पी जुड़ शीतल साथी सब। सबको अपना अपना घर में खूब खाओ पीऊ, खूब एंजॉय करू और ई पबनी त्योहार एने मनबैत रहू सब गोटा। जय हो भगवान जी। आब उसरैंग दै छी। जय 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 हो। साथी सब देखियो, तरुआ, आलू के तरुआ, भंटा के तरुआ, केरा के तरुआ, परोड़ के तरुआ, कचरी, कदीमा के, कोबी के, टमाटर के तरकारी, मिरचाई भूजल और दालि तरकारी भात घर में है। तो चलू हमरा सबके देखा दै छी और हम जाइ छी अब खाए, अपन थरिया लगाबा। तो चलू अहाँ सब, आज हम अपन खाना लगबै छी और आलू के तरुआ हमर फेवरेट, उधर हम बेसी लेबै और ई कदीमा के हम नहि लेबै और कचरियो हमर फेवरेट, तऽ हम 4 गो के लेबै और कोबी सेहो हमर फेवरेट और भंटा के एके गो लेबै और केरा के भी एके गो लेबै और तकर बाद में कोबी के एकटा और लेबै, मिरचाई और चटनी और तब हम अपन खाना लगबै छी। आब आब ई दही, हाँ, आइ के दिन में दही खाइ पड़ी है, ताहि दुआरे हम दही लऽ जाइ छी अपना खाय ला। साथी सब, हमारी खाना सोइजन आलू के तरकारी, टमाटर के तरकारी, दही, दालि, तरुआ वगैरह और आब हम खाइ छी। देखियौ एकरा मुंडी पुंडी के खाय ला बैठल है, भूख से छटपटाइ छल बच्चारी ने ना। हाँ। गाइस, हमरा घरे चढ़ा लेली, हम सब कुछ कर लेली, अब हम खाना खाइ छी। तऽ अहाँ सब कतेको खा लेली और 11 बजे छै अभी, तब हमरा घरे चढ़ले या तऽ हम खाइ छी। तो सबको खाओ पियो और जुड़ शीतल मनाओ, एंजॉय करू और thank you so much हमर ब्लॉग देख दिले ओहिके लागि। Love you all, bye bye, thank you.